छोड़ दियो पपीता का चैला तक। हमर कोन छोड़ गलती दियो। है? छोड़ ना बड़ी मारियो हां? नहीं, नहीं, नहीं मारियो, नहीं मारियो। एगो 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 चल गेलै टांग। छोड़ देबो, बुझले? तोरा तोरा एगो मार गेलियो एगो बाप। मार गेलियो एगो तोरा कहाँ छै? एगो अभी तक एकरा जिंदे रखने छी हम, तऽ कहलियै कि मरि गेल होतै बुढ़िया। मनसा 1 लीटर दूध पी लिया, ताकत होला, उल्टी भ गेलै एकरा। की कहै पीते देख ससरै ससरै। एगो अन्ना फरही मरे वाला। एगो एगो मरला रे रे रे, मर गेलियो रे। एकरा ना, एकरा मन होइया कि एकरा मुँह फोड़ फोड़ के मार। एगो बाप। ई कठ जीव हो, कठ जीव। ओना नहीं होता, ओना नहीं होता। कठ जीव हो। गई। रुक ना, एकरा एकरा ना, एकरा ना एना ना घिचियो, एना ना, एना ना, एना ना घिचियो, एना। ऊपर से एकरा एना ना घिचियो। बढ़िया जकाँ। बुझलियै? एकरा एकरा एना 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 कऽ के मुँह तोड़ तोड़ के मार, मुँह तोड़ तोड़ के मार। गई। एते नतीजा करै छी तैयो नहि होइए। तोरा लिए यमराजो नहि आबै हौ, लऽ जेतो प्राण हरि के से नहि होइ हौ। यमराज की हमरा से बड़का यमराज के छी गे, जे हमरा से बड़का यमराज छी कोनो। तोरा तऽ हम ऊँचे मुड़ै जकाँ चिबा देबो। गई, मरि नहि जा होइ हौ। एते गंजन सुनै छी, एते मारि खाइ छी जे थेथर भऽ गेली मारि खाइत खाइत। थू थू आइ छै। गई। भगवान लइयो ने जाय। भगवान नहीं लऽ जेतौ, भगवान आँखि बंद कऽ ले तोरा लिए। तो अपने कतौ मरि जो, जहर मोर खा ले, फांसी लगा ले। आँय? हमरा दुनू के माथ पर जे बैसल छै, सबसे नीक निकलि जेतै, हमर सबके माथा हल्का भऽ जायत। रोदना की पसरी, रोदना की पसरी। उठ उठ, निकल निकल घर से बाहर। ओनिये बाहर आइए नहीं जो। गाँव घर में रही, ओनिये मर कर जा। ट्रेन उरेन एतै ने, बस ट्रक सब एतै, ओहिमे चापा पड़ि जा। जो जो, निकल। आ फेर मुंह बंद कर, मुंह बंद कर। गाँव के लोग सबके सुनबै छै, तू जनबै छै? बाप रे बा, मरबो नहीं करै हम छै कहै छी बुढ़िया। आइ मरत काल्हि मरत, अथी मोना के औरदा होके मरतै तऽ फेर भोजो भात गाँव समाज में करे पड़त। आ ओना अचानक मरि जेतै तऽ कहबै हादसा भेलै, मरि गेलै, वएह भोजो ने। भात नहि करे पड़त, खर्चो से बचि जायब। चलू ने, आलू के तरुआ तर लै छी, ठंडो भऽ गेल हेतै। चलू। सामान सब नहि छै, सुनू ने कनिया। की भेलनि? की होतै, पैसा जे लेलियै से बिसरि गेलियै। हम तऽ अहाँके खोजै छली, लेकिन अहाँ हमरा भेटाइ नहि दै छलियै। अङ्गना गेली तऽ अङ्गनामे घरमे नुका रहली कि की केली, अङ्गनोमे नहि हमरा भेट भेली, से कहू। देखी, पहिले केहन बात बजै छथि ये। हम कोनो चोरी केकरो कऽ लेलियै जे हम घरमे नुका रहबै आ कतौ नुका रहबै? कटनी खोटनी के दिन छै, चलि जाइ छियै बाध बोन। तऽ पाइ जे लेलियै से कहिया देबै, से पहिले कहू। चोरी नहि केलियै, डकैती नहि केलियै। आब ये कोनो हम पचैने छियनि कहियो कऽ? आँय, दैये देबनि कहलखिन हमर घरवला की जे भेजै छी 2-3 महीनामे तऽ दऽ देबनि पैसा। हम ई सब नहि जानै छियै, हमरा सामने पैसा लऽ कऽ दिअ। हमरा बच्चाके मोन खराब यऽ, बुझलियै? आ घरवला के मोन खराब यऽ। हमरा घरवला बेइज्जती करैया, बेटो हमरा बेइज्जती करैया, तू किया लऽ कऽ देलही पाइ, हमरा सबसँ बेइज्जती कराबै छी, बुझलियै? अहाँ तऽ एना बाजै छी कि जते लोकके आइ तक लेलियै से देबे नहि करियै, अहाँके जेना पचा लेब। देखियौ, उ नहि करू से कायदा छी। कहै छै लै कला में कोई नहि जाना, दै कला में सब जना। चुपचाप हमर पैसा दिअ, नहि तऽ हमर रहते नहि छोड़ब। मुखिया सरपंच लऽ जाके हम पंचायती बैठा आज गुदी पाइ है। 20,000 रुपैआ लऽ कऽ देने छी, एक दूटा पाइ लऽ कऽ देने छी। ने देख लियौ, अगर कैदेसँ रहबै तऽ फायदेमे रहबै। इज्जत बचा के हमर रखबै तऽ रुपैआ दैये देम, आ मुखिया सरपंच लग जेबै ने तऽ मुखिया सरपंच देत। हम सबके कहबै, कहबै ने चमकी जे पकड़ने या से चमकी। मंगला के माँ, की भेल? अरे बा, किया कनै छी? हैं? की भेल? हम लोग एकटा बेटा जन्माबै छै, कहै छै हे भगवान, पोसलियै पाललियै जन्मेलियै, सुख करबै। छचका छचका कऽ रगड़ि रगड़ि कऽ मारैया। पुतहु मारैया? बेटो पुतहु। हे, मंगलो मारैया? आ हीरो बा, देखियौ, हे भगवान, कथी लए मारै छौ से नहि बुझलही जे किया मारै छै हमरा? कहै छै भनसा कर, गोबर करसी, अङ्गना घर, कुल्हा चौका तही कर। आ ओकर कनिया की करतै, बैस कऽ खेतै? खाइ छै, मोबाइल देखैत रहै छै। हेर हेर मारल सब छै। केना कऽ आब जीबै गो, की जन्मेलियै? अच्छा ठीक छै, ठीक। सुन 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 सुन, हम तऽ एखन एकटा जरूरी काज, सुन ने, हम एकटा जरूरी, अरे बाप रे बाप, हे भगवान, कहू तऽ एकटा बेटा बुते मायके नहि पोसल होइ छै। सुन हम एकटा जरूरी काजसँ जा रहल छी एहिठाम पंचायतीमे हँ ओहिठामसँ अबै छी ने हँ तऽ हम अबै छियौ तोरा घर पर हँ हम नहि जानलियै हम एकटा जन्मेलियै एते दुख भोगबै कष्ट भोगबै मरुआ नहि नहि कान नहि कान नहि कान देख हम अबै छी ने ऐं अरे ओकरे बस चलतै अरे गौआ समाज छै ने ऐं नाइख देबै नीक जकाँ आ, एगो घर में नहीं रह दै छौ गो अच्छा ठीक छै हम अबै छियौ आ जो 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 अखन तोरा मारबो करतौ ने तऽ बर्दाश्त कर हम पूरा समाजके लऽ कऽ हम एबै आ एकर फैसला हेतै बुझली ने या तऽ ओ घरमे रहतै या तू रहबही भगवानो बेमुख छै हमरा लाइयो ने जाइ छौ अच्छा, जो, जो, जो। दुनिया से। जो उठ जो हम एकटा पंचायती कऽ कऽ अबै छी हँ सबटा हेतै सबटा हेतै समाज से बढ़ि कऽ किछु नहि छै जो बाप रे, देखियौ तऽ आँय ई मौगी केहन छै आ यै अंगना घर के तऽ अहाँ एना साफ करै की करै छी कि जे जेना कोनो जनम के माने अथी छी पुजगरी आइए की काज है कल अइलिए ना तम तमाल से अरे ना हमरा कोन काज रहत अहाँ से भगवान अपने हमरा से देने या बेटा देने या घर अंगना देने या सब चीज देने या हम कथी मांगले अहाँ से या नून ये के हरदी मौगी सड़क तरक ते नहीं गेलै ये सड़क गेलियै हमरा अंगना में अहाँ बड़ उल्टा नीक के काज भात करै बजै छी बड़ नीक काज करै छी हैं जे साउस काठी चढ़ि के मार मारै छी ओहो साउस के तऽ हमर साउस छी तऽ हमही टकराबै ना अहाँके साउस के तऽ ना बजा के टकरा देब की ए, हमरा साउस के केहन जकरा ढोल रहै छी हमरा से साउस के केहन पीटै टकराएब? छी जकरा ढोल रहै छै अहाँके पीटै तीस किया मारऽ लागल से ने छी। किया ने कहू मारतै हाँ? अहाँ जे साउस के दुख दै छी अखन जे साउस रोड पर बैठ के कान या सौंसे ना दुनिया के लोक अहाँ देखै छै, गाँव के पंच अहाँ ई गाँव के मुखिया अहाँ ई गाँव के मुखिया के नार गाय सरपंच छै पंच के नार गाय छै आँय? आम पंच आदमी के नहि छै अपना ट्रैक्टर देखूगा अपना घर में देखूगा नहीं कहै छै हमरा सड़क तऽ सास सास के जनम में नहि सास के है। भांज लगले है चार दिन ऊ चार दिन ऊ चार तैयो दिन ऊ देखै छियै हमरा हाँ? सास के देह पर माछी नहि बैठै छै देखै छियै ओ देखै पिछड़ छियै कऽ गिर जाइ ना छै। कहै छै देखै छियै, आरा देखै नस्लक छियै। बारन के सूप फसलक चारण के जकरा अपने बहत्तर गो छी हमरा तोरा नाम में से कमे पंचायती छेड़ करे ना छौ। से कह दै तोरा से छी कमे छेड़ छौ। भागा ना तऽ हम अपने से मारबो हम तो छिया ए, कहि के हम देखने मार। भागा ना तऽ तखन तू मार। अंगना में घुस के तू ना सब समझ पंचायती लेलहो। कराबै तू छै सब समझ लोक के लेलहो। पंचायती तू करै सब समझ छथिन लेलहो। आ लोक के पंचायती करे ला अंगना में घुस के नहीं कहै छी अखन तऽ तोरा कहैये अपन नहि देख। एलियौ हन। आ कुछ देर में ना सौंसे गाँव के लोग के लऽ के कऽ जमा कऽ देबौ। सौसा गाँव के लड़का मुँह में नहीं हक देबै ई के? पंचायती करा ले नहीं कहै छी एखन दस गोरे एलियै हन। हाँ। कनी देर में सौंसे गाँव लोग के लऽ ओ कऽ सौसे गाँव के लोग की जिला जबर के लोग के बजा लिया ही मुंह में सबके हक बाल सौसे गाँव के लोग के लेबी मुंह में हक बाबेला हमरा से मुंह में हक हमरा ये के के तक तक के मुंह के साइड कर देलिए के तक के मुंह में भाग के काट में हक के साइड कर भागा ना देखो क्या अरे नीक बात कहै अपना घर अंगना में नहीं देखो तो नहीं कहै छी अंगने अंगने रहतो चरखा बने ओकर साउसे हन ओकर पुतोह हन अपन टेटर नहीं देखतो भागा ना तो धोछिए कहीं के कि बाप रे कमजोरी हो गेल समाज में रहने रो मंगल जी हाँ सुन की हम तोरे ले जाइत रहियो कथी ले रो ई गाम घर में ई बात सब नीक तोरा कनियो बुझाइ छौ कथी कथी होय गाँव घर में उल्टे कहाँ तू ना? हमरा से पूछै छी कथी रो की गप माय के जे मारै छी अच्छा माय के मारै छी माय बुझै छी कोन चीज छियै माय गंगा छियै समुद्र छियै हाँ। माँ भगवान माता पिता से बढ़ि कऽ संसार में कुछ नहीं छै आ तकरा तू गाय माल नहीं डेंगबै छी रो पशु नहीं ने छियै ओ वो हमर घर के मैटर है हमरा माय के मारे छियै कि आरती अच्छा। उतारे छियै ओ हम ना बुझबै अच्छा कहला तू अपन पर घर के टेटर किया ने निहारै छ अच्छा कहला पर तोहर घर के मैटर भए हाँ। गेलै आइ समाज के कोनो मतलब नहीं छै ओहिसँ कथी के समाज समाज हमर खर्ची चला दे समाज हमर घर बनाए अभी टूटल मरैया है चुए है जहिया पानी होय बरसात में तऽ पन्नी ओढ़ के रहै छी यो तऽ समाज मंगला, छाड़ि देतै सुन बस सुन कनियो लाज है जो कि हमरा नहीं जो कथी के लाज लाज तोरा होय के चाही जे तू हमरा कहै ए छी हमरे लाज है के हम चाही अपना बैल के कुल्हाड़िए से न एकटा बात बुझले समाज में उने चलतो जे दिना समाज उनट जतो हाँ। उ कुड़हर आ दबिया से जे कहै छी नाथ भाई तोरो मार के तोरो नाथ के बराबर कए देबो केहन केहन एलै केहन केहन ई गेलै बात तू बुझले आय के बाद तू माय के मारिए कनी हमरा आर के था हुआ दिए अच्छा तू देख लिह तू देख ली यौ हाँ की बड़ मस्ती में जा रहल छी सुनू हाँ तऽ की हाँ तऽ की नहि गाँव घर में की होइ छै से तऽ पता नहि है की भेलै? आँय? की भेलै देखो तऽ मंगला के घर पर ककर नजर लागि गेलै कते नीक माय के पहिले मानै तानै छलै हन आ बियाह होइते मातर दुनू प्राणी मिल कऽ माय के चूरै छै आइ ओकर कनिया मारै छै तऽ मारै छै मंगलो मारै छै अहाँ सबके भेंट होइया संगी तुरिया छी तऽ कहबै से नहि होइया ला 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 केने फिरै मतलब छी अहाँ हमरा उपदेश दै छियै ने आँय? अहाँ कथी अपना उपदेश सास दै के जे छी? मारै छलियै मारि देलियै मारते मारते ओ, से बड़ नीक केलिए आइ अहाँ मारे देखने रहियै तऽ। जवान सम्हार के बाजल कर कथी जवान सम्हार के? जहर खिया के मारि देलियै अहाँ ओ अपना जहर सासके। खियेली तऽ हमरा तब के की? जहर खियेली हन हम कहिया खियेलियै हमर माय कहै छै कते नीक है अच्छा कते नीक यऽ माय माय के हर दिन हॉस्पिटल लगल रही उठा के जहर खिया के हाँ, तऽ भाषण करै तबियत छी खराब है तऽ लऽ ने जाउ। तबियत लोक सब कहा जे कलुआ जहर खिया देलकै हन अपना उल्टा सास के मारता, दोसरा- बहत्तरटा छेर ओकरा तऽ हम समझेबे करबै नहि मारे के चाही लेकिन अपना सास के मारि के आ बड़का अथी देखने बनै छलै कर झुमरा के अहाँके रहितन जेना लगै छन खपड़ी के पेड़ ए कतऽ छियै ए कनिया एम्हर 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 के छी के छी हँ कहथिन चिन्है छियै ने के छी से हँ मनुख छथिन मनुख छियै हँ लेकिन अहाँ तऽ मनुख नहि छी ए, फेर मुँह मुँह सम्हार के बाजत ए, मनुख एना- नहि छी औंगली आँख एना छी कि आलू के हैं? फाँक छी आलू के फाँक की छै कहत ए, से ना कह। साउस बुझै छ हाँ? हैं? नहि, साउस तऽ बुझै सासुर छ बुझियनि हिनका। हैं? सासुर छथि ए, हमर टकुआ हाँ? जकाँ ए, सोच कऽ रवि, देता हाथी लोक। के बात करऽ से बुझल कहै ना? छी। अहुँ हैं? तोड़ के पिछुआरा में हम भोग की होइ छै गाम समाज नहि छै जेना मन हेतै तेना घिचिया कोन घिचिया कऽ गोहक बात। पोता पोती हैं? गाँव समाज हैं? हमरा सामने गाँव समाज अच्छा हाँ? समाज कोन नहि समाज? हे ई शहर नहि छै ई गाम छै एहिठाम गाम के कानून चलै छै कहऽ की हैं? चाहै छह? कहऽ की चाहै छ हैं? जे बुझै छह सएह कहऽ चाहै छियह हँ सुधरि जा बुझलह नहि तऽ हुक्का पानी तऽ बन्द करबे करबह हँ आ तकरा बाद की दशा हेतह से बुझियह ओ हमरा ई सचेत करलखिन हँ की ई देखथुन ई जतो जेना खाना बेसी खा लै छै अनपच कऽ जाइ छै हाँ। तेना ई जतो बेसी भऽ जाइ छै ने तऽ पगड़ी खसऽ लगै छै डगमगाए लगै हँ छै तऽ अपन पगड़ी आब बचा कऽ कहथिन राख की पूजा हिनकर अपन करियै। पगड़ी बचा कऽ राख हमरा धमकाबलखिन हँ कि अपना हे, साउसके तऽ- नहि ससरियौ अहाँ अपना साउसके आरती उतारियौ प्यार धोइयौ ओकर नीक जकाँ सरसो तेल सुरूरियौ बुद्धि देबलखिन हँ हाँ तऽ ओकरा अर्जल पर हाँ जे हिनकर छहर महर करबा हिनकर पुतोह कते दिन हिनका तेल मलै छिन से कहत हमरा हाँ। एकदम मिलै छै ओ। हैं? हमरा पुतोह सन हेबऽ ने तऽ फेर गंगा कहै छिन हाथ नीचे ए, कऽ के बतिया हाथ आँख नीचे नहि कऽ के देखाबै बतिया छै। आइ, आइ, हाथ नीचे आइ, कऽ के आइ, बतिया हाथ कहै छिन डैना ए? बुढ़बा डैना तोड़ देबो डैना तोड़ देबो डैना घुमा देबो बुझल रे तू बुझै की छै बुझै की छै रे बुझै की छै आ? रे हमरा पंचायती करायले है तू तो पंचायती करायले करायले है? अपना घर में देखै छै तू अपना घर में अपना छोड़बो नहि तोरा हम हम ए, भागा ना तऽ हम सै पर कूदे छै गै गै सै पर कूदे छै कोना मगी सै हैं? पर कूदै सै पर छै, कूदे छै कोना कूदियौ, हैं? कोना पर कूदियौ। सै पर कूदे छै निकाल हाथ उठेला ना हाथ उठेला ना करै हैं? छियौ मारि देबौ तोरा छोड़ दै छियौ से बुझै छोड़ दै छियौ से बुझै अच्छा ठीक छै अब ये अब ये हमरा एहिठाम हाँ, अबै छौ पूरा समाज ए के जो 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 सब समाज के कहियै ई बात घर गरीबी रखवा देबौ सब समाज के कहियै मुंह और ले अतै मुंह में हक देबै बाप रे बाप पंचायती करे आयल छलै फेर बुझिया के नीक जकाँ से देखथिन कहाँ जाइ छै कनिया अहाँ कहाँ जयबै जाइ छलियै तऽ अपने अङ्गना घर कतऽ जयबै ओ बुढ़िया मारि कानै छलखिन कथी लए मंगलाके माय की भेलै हुनका से ए ई मौगी तऽ अपने खा कऽ अरिया बोक भेल छै मोट सोट आ ई बुढ़ियाके शोधने छै बुझलखिन आ गेलियै कहै लए तऽ धोची हमरासँ लड़ै छलै हमरा गरियाबऽ लगलै आँय बेटी पुतोह एते बाहर खाल रहतै सर समाजमे इएह देखने तऽ गाँव समाज सब खराब हेतै ओकर बेटी पुतोह ओकरासँ सिखतै ओकर बेटी पुतोह ओकरासँ सिखतै बड़ी बदमाश है उ हमहूँ सुनलियै हन बात हल्ला जब तक एहि समाजमे कोनो आवाज नहि लोक उठेतै तब तक नहि सुधरै वाला छै हाँ उ ठीके बहुत बदमाश है उ तोरा हम हमेशा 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 खाली ऊपर उठा दै छियौ हमेशा हमेशा खाली ऊपर उठा दै छियौ बाप रे बा घिना देलक लोक सब हमरा चले नहि दैया जे मन है से रास्ता पे हमरा टोकैया एना कर छियौ ओना कर छियौ कोई पंचायत आनबो बैठबो कैले अंगना में तो जिंदा आन दे है तू एकरा चलते मोहक पोता घंटिया जकरा अपना घर में 72 गो छे से हमरा बेइज्जत कऽ के गेला त ओकरा तऽ उठा उठा बजा लिया हमरा बेइज्जती केलक हन कदीमा आँ? ओतबे नी कदीमा कथी हंसतौ ओकर अपन बहिन भाग गेलै अपन साइड भाग गेलै से नहीं बुझै छै मोहक पोता आँ? तऽ ई ने सबटा करा रहल ह अगे। बेटा पुतहु के नाम ई ने हंसा रहल ह माथा बुझाइया टन टन करैया हे धोतिया एतबे के ना चक्कर काल में कोन की साँझ में पंचायत बैठेबै आ पंचायत? दुनू के पंचायत में थूक चटेबै कान पकड़ के उठ बैठ करबै दंड जुर्माना करबै बताही आँय तऽ ई ने करबा रहल ह सुनो मनसा नहीं झाल रहतै ना ढोल रहतै नहीं बजतै एकरा ना सबसे बढ़िया सुन ना, हमेशा हमेशा के लिए एकरा खत्म कर दही। आ गांव घर के लोग सब पूछते ना त कभी हार्ट अटैक के लिए मर गेलै। हैं?